गाइस देखी बच्चा सब चिसो चिसो मौसम छ। कतौ कथी कहे, कथी कहे? गाइस हम सब सूट पर छी अखन और अपना सब देख रहल छी डमरू ब्लॉग यूट्यूब चैनल। और देखियो ई सब सिंचन को पानी। हाय गाइस देखियो सब नेपाली गीत बौआ से बुच्ची छै। पढ़ै छी तो सब गाय? कते में पढ़ै छियै? दू में पढ़ै छियै? देखियौ 2 में पढ़ै छै, 3 में पढ़ै छै और गीत कते नीक गबै छै। ई सब आगा जाके गायक बनतै कि आब डॉक्टर बनतै कि इंजीनियर बनतै। आब नमस्ते नमस्कार, डमरू ब्लॉग में अहाँ सबके स्वागत है। चाहे साथी के भी आयल छियै, देख रहल छी सजावट केना छै। केना छै गाइस, की सब भऽ रहल छै?